आबू ने, कते टाइम लगत? कतऽ छियै? आबै छी यौ। कथी लऽ ओते धड़फड़ाइ छियै? ए, धरफड़ी नहि लगता? कते दिन के बाद अपनो के भेटै छै, हम कते टाइम निकालि के आयल छी अहाँके थाह यऽ? हँ, बेसी रिस नहि उठाबू, आबै छियै। आबै छियै, जल्दी आबू। हम एहिठिना देखै छियै धान खेतामे बैठल छी आड़ि पर। धान खेतामे? ककर धान खेतामे बैठल छियै यौ? चौरीमे छै बुदुरबाके धान, आड़ि पर बैठल छियै एहिठिना। ओ बुदुरबा लाठी लए कऽ कोनो छै तऽ कते हमर धाने काटै छै। ले ले, आबै छी, ले। आ रौद तोरी के, रौदमे हम बैठल छियै, कखनी एतै नहि एतै, रौदसँ टटाइ छियै सोझे। आबऽ दही ने। ए, पूरा सुनसान लगै छै चौरीमे, कतहु कोइ नहि देखै छियै ककरो ने, जते दूर नजर आबै छै। आइ तऽ छोड़बै, आइ तऽ सहीटा मनक इच्छा पूरा करि लेबै। जे ने कोइ करे कमाल, से करे झोखीलाल। आब आइ सब बहुत दिनसँ जे छै नहि भेटल छै, आइ तऽ कते कला इंतजार करा बर्दाश्त नहि होइ छै भेटै खातिर। कहू बाबू, कहू किन शायद बुदुरबा चलि एतै। एहन तऽ एहन रौदमे बैठल छियै, बुदुरबा एतै तऽ बापके कहतै, ई छोड़ा रौदमे जाकऽ आड़ि पर बैठल रहो। हमर बाप एहन छै, सौंसे पेंटी देह पर तोड़ि देतै। कखनी एतै नहि एतै, दिमाग खराब छै। कते इंतजार करऽ पड़तै? 2 बजल जाइ छै, 12 बजेसँ बैठल छी। फोन लगबै छी, रुक जाइ छै। आ उठेतै तऽ ने? आ उठेलकै। ए, कखनी अबै? रौदमे हम टटाइ छियै। ए, आबै छी, रुकू ने, घरमे कनि काम भए गेलै। एबै कि नहि एबै, कहू तऽ सीधे गप। हमरा रीस उठल जाइ छै आब। आबै छियै। कि दोसरो तोसरो राखने छियै, ओकरा भेटै लए गेल छियै? ए बाल खसुआ, ए, एबो ने अखनी, तोर गर्दन तोड़ि देबो हम। रुक हमरा तू, तऽ रुक, तहिना आबै दे। लगै छै दोसर से भेंट करबै, मिल जुल करि कऽ की कहाँ करि कऽ तऽ हमरा लेबै। ले ले, रुक तू, हमरा आबऽ दे, तब तोरा देखाबै छौ। एते हिम्मत छौ? जल्दी आ ने तऽ। अच्छा अच्छा, रुक, तोरा आबै छौ तब हिम्मत देखाबै छौ। जेना लगै छै रिसा गेल छी सुका गो। आउ गो, जल्दी आउ। आउ आउ, निकालै छौ तोरा, रुक ने, आबै छी, रुक। बोली जे सुनै लए लगै छौ फोन पर, आ लगमे एतै तऽ कते नीक लगतै, नहि लगतै गो बाप? कथी बड़बड़ाइ छियै यौ? आब एकटा अथी सर कहने रहै, एकटा कविता याद करै लए, वएह करैत रहियै। जल्दी आबू, जल्दी। अच्छा, ले। देखै छी कते नीकसँ हमरासँ बात करैत रहै। हमरा लगै छै दोसरसँ नहि करै छै कि हमरे टासँ करै छै। हम तऽ ओहिनाते शक करैत रहै छी, हम पागल छी। चलि एलियै। कतऽ आबू, जल्दी आबू, जल्दी, लोग देखते गो पाको एकर। कथी भेल यौ? कहलहुँ ना करै छियै। बैठू बैठू, हाँ, बैठू। बैठू बैठू। ए, आ कथी बैठू ने करैत रहियै अहाँ? जल्दी। कथी करैत रहियै हमरा फोन पर? ओ गप से छोड़ू ने जे कथी भेल भए छोड़बै? गेल। कथी कहैत रहियै हमरा फोन पर से हम दोसर जाइ छी बैठे लए? है उ हमरा कथी उ हम समझ गेलियै, अहाँ नहि जाइ छी तऽ हमरे से लव करै छियै, सच्चा लव करै छियै। तऽ बाजलियै कथी लए? ओहिना मुँह छियै। सुनू ने, कहै छी। कथी कहै छियै? ओते कथी लए अहाँ केकियाबै छियै? आबै छियै तऽ झड़कले आबै छियै कनि एतऽ अने घुसकू तऽ ने। अहाँ झरकै वला गपे बाजि छियै तऽ बाजब ने। एक तऽ रौद लगै छै। रौद और लागै छै, हमरा हमरा ऊपर अपने से रौद लागै टेंशन दै छै। छै। अने घुसकू ने कहने। कतऽ घुसकब? अने नहि घुसकै आइ छी। यहाँ ने बैठ, घुस। हाय, हटू ने। सुन, कहै छी। कथी कहै छियै? अहाँ चलि एलियै ने। हाँ। आब हमरा जे छै ने मन एते खुश छै। हनुमान नाचि छबे लिअ। हनुमान छबे छबे ने केलियै ने तऽ छाती चीर के देखा देती अहाँके, बुझलियै? सुन, कहै छी अहाँके जे कथी? छै ने हम सपनोमे याद करैत रहै छी, थाय सपनामे अहाँ आबै छी तऽ हमरा। सपनामे हमरा देखैत रहै छै तऽ हमरा बोलेलियै कथी लए? सपनेमे देखब। सपनामे सोचलियै कते दिन देखबै, आइ कथी कहै छै, कहलियै नजदीके बोला कऽ खूब भरि मन देख लेतियै, बुझलियै? हँ हँ, बुझलियै। आओर कहू, कथी कहै छियै? आओर कथी कहबै? एहिठिना कथी लए बोलै छी, थाय अहाँके? कथी लए बोलेने छियै? अपनो आरके तऽ हमर बाप जानिते छियै केहन छै। केहन छै? नहि जानै छियै अहाँ? बाप, छोड़ दियौ, अहाँके घर एक दाइ जे लाठी लगा दौड़ल छल, थाय? हँ हँ, ताहि खातिर नहि आबै छी अहाँ से भेटै। हँ, तऽ ओही दुआरे आयल छै धान बदहामे भेटै लए अपनो को चोरीमे, कोइ कता नहि। आइयो देखते ने तब अहाँके मन ठीक कर ओए देत। हम एहन सिस्टम बना के आयल छी एहन जगह भेटै लए। ई धान जकर छियै ने, ओ देखै छियै कते दुपहर छै, आबैत हेतै। नहि एतै की तऽ मारि तारि देबै ओकरो। सुनू, कहै छी। मारि तारि देबै? हँ, मारि बाप देबै। रे, सुनू ने, राज के ने हीरो छै, मारि दै तऽ अहाँके कथी बुझाइ छै? सुनू ने, कहै छी। कथी? बहुत नीक लगै छै, मन होइ छै हमरा एकटा किस करी तऽ। कथी? किस। मारब ने, मुँहे फोड़ि देब। दिल में एकटा किस। भाय, छोड़ू ने, जाओ। नहि, बेसी अथी नहि आइ करू। हम लायब। आ नौटंकी बेसी नहि देखाबू, हम चलि जाइत रहब भाय। बहुत दिन से इंतजार करना छै बहुत दिन से। आ फेर अहाँके ओहिना जे आयल रहै मारलक तऽ बुझलियै ने? नहि नहि, दिअ ना। आइयो बुझब। हाय, छोड़ू ने यौ। ओ जे गप करे के गप करू, नहि तऽ हम चलि जायब। छोड़ू ने यौ, कहलू ने। नीक लगै छै। आ फेर बरखसा बेसी तऽ बुझै छी। इएह कथी मैं तऽ बोलेली गारि कथी लए पढ़ै छियै गारि कथी लए पड़ै छै वएह लाइके छी अहाँ हम चल जाइत रहू उठि कऽ अहाँ जे बेसी अथी कर लिअ तऽ चुपचाप सन मन से गप करू तऽ एहिठिना आके कथी लए बोलै छी अगरबत्ती देखबै लए हम अहाँ की कहै छी अगरबत्ती देखाबू हमरा बेसी बुझै छियै तऽ एहिठिना कथी लए गपे बोलै करियौ। गाम घरमे भेंट मुलाकात नहि होइत रहै गमलियै एहिठिना एबै तऽ कुछ हेतै कुछो नहि हेतै कथी लए हेतै फेर हमरा कहलहुँ दिस नहि उठाबू तऽ हमरा से लव नहि करै चाह नहि लब तब करै छी दऽ किस मांगबै ने तऽ हम कोनो लब तब नहि जानब कथी लए ओहिने आ देबै तऽ घटि जात ए बड़ खसुआ ए प्यार आ लव कर छै तऽ लोग चुमे मांगे छै ए प्यार छियै ने ओ पूजा छियै थाया पूजा छियै पूजा छियै तऽ पूजा नहि रह दियौ ने कथी लए ओकरा अथी कर आ छियै चुम्मा छियै ओकर प्रसादी थाया नहि प्रसादी तरसादी चढ़बै काम जे अपन काम करू कने खा लेबै तऽ कते नीक लगतै थाया गोबा हमरा हम चल जाए उठ के हमरा तंग कर छियै अहाँ ओने घुसे करू ओने घुसे करू हम कहलहुँ ने हम चल जाइ छी नहि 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 जाबू तऽ हम चल जाब से हम कहि देलहुँ बैठू ना है छोड़ू ना हटू ना कते नीक छै बेसी बुझै छै आ हम चल जाब हम कहि देलहुँ फेर बुझलियै ने ठुनका मारै छै कथी लए ठुनका मारै छै हमरा लगै छै हमरा से लव तब नहि करै छै अहाँ लव तब एना नहि करबै तऽ हम कोनो लव सब नहि करब से कहि देलहुँ तऽ किस नहि देबै नहि देब किस्त तीस एहने लभर होइ छै लोक हँ एहने लवर अछि ए सुनू तऽ अहाँके किस मांगै छी नहि दै छै एते रौदमे हम बैठल छियै कथी लए थाया कथी लए बैठल छियै एते रौदमे टटाइ छियै गमलियै एते हमर गर्लफ्रेंड तऽ कन्हे नहि कुछो तऽ एक चम्मच कुछो हेतै ताहि दुआरे हम बैठल छियै तऽ हमरा अहाँ एबे कहितियै घरमे उ की कहै छै मम्मी घी निकालने रहै, दए देतू घी वाला कहै छियै भेड़ हमरा बेसी रिश्ना बना झने के नहि बाजू कहलू ना बेसी साइड रहू एहिना फाड़ि फाड़ि लेने छै स्टाइल जी हमर स्टाइल छै बुझलियै ने बेसी एना ओना ध्यान नहि दियौ बाप रे कलयुग के छोड़ी छै छोड़ लिए हँ धान तऽ बहुत सुन्दर छै तब पापा कहै छलै कि जो देखिए धान कते सुन्दर भेल छै आ ई आबै छै बुझलियै ने कॉलेज तॉलेजसँ पठा देलक तुरन्ते धाने खेत देखै लए कते नीक लेकिन धान तऽ बहुत नीक छै आ रौद कते छै छतो लै लए हम बिसरि गेलियै आ रौद तोरी कर ओहि कोनमे के बैठल छै कहीं मिलै तिलै वला तऽ नहि छै अच्छा रह देखै छियै के छियै अहाँ खातिर हम एकटा चीज लए कऽ आयल छी थाया चॉकलेट एकटा गाना सुनने छियै ने माय एगो छौरी पटेली ओकरा चॉकलेट खिएलियै हे तेरी लाबो हम अपने खाइ छियै ना हम खिया दै छी खोलि कऽ खिया देब नहि हम अपने गोला नहि लाबो ने हम अपने खाइ छियै हे रे की करै छै हमर धान खेत में धान खेत में की करै चल उठ आ उठाय चल उठ तो उठ चल उठ ना चल उठ की छी चल उठ हमर हमर खेत की करै छै खेत चल उठ के छी हमर खेत के छी देखै छी चिन्है नहि छी अरे तू तऽ बाजार में रहैत रही ने रे बाजार में रहै छलियै अखन एबे करलियै बाजार चल उठ आइ चल जो ना हमरा के छी जल्दी उठ तोर बेटा जे कैसे वाला अरे रुक रुक गया ना सुन त अने सुन सुन आ मुनि जी अरे रे अरे तो नाम की छौ कुछो नाम छै तोरा कोन मतलब छै हमर पापा कहबी तू जूता देखै जूता तू भेटल आबै छै दिल रे कथी हमर ओकरा भेटल आयल छियै हमर खेत जब बिया रोपने रहियै तहिए से पूरे धांग देने छै मतलब तोरे धांगे देबी आ नमहर भाग गेलै तब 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 तबो धांगे ले छोड़बी है तू चुप तोरे चुप तोरे द्वारा आयल दियो था छौ तोर पापा कहने रहो कि अरे हमरा जन खोज दे तू इएह खेत देखै ले आयल दियो इएह काल्हि तोर जन में एतौ आ ई तोर के चोरे हमर कोई नहीं छै काल्हि जन में एतौ तोरे खेत में काटे ल धान तू सच बात करबी तोर बाप के हम चिन्है छी जा कहबो हम नहीं कहे जल्दी ई के छौ तोर कह आँय? ई के छौ छोटे मोटे गर्लफ्रेंड गर्लफ्रेंड छौ अरे एकर बियाह भए गेल छै के तू गे तू बनल झूला बाली छी ने दी सिंदूर लगा गेल दी अरे लग लग भैया आँय तबो तू ओकरा से भेटे लाबै छी आँय भेटे लाबै छी आ तोरा हमर खेत के दुनू टा धाने लाबै छी रुक रुक आँय? रुक धाने रुक लाबै छी दुनू टा हमर रुक खेत के रुक ओकरा ओकरा छोड़ दे त हम एकटा गप कहै छी ओकरा तू ने आब हम धोबै ओ हमरा की कहल जे था छौ की कहलको हम कुमारे छियै अगे कुमारे छै तऽ हमर खेते तोहर भांगे बियाह भए गेल तू छौ, हमर ए। खेत भांगे लाबै छी आँय? बियाह भए गेल तू छौ, हमर खेत एखन आबै भांगे छी लाबै हमरा छी तू हमरा के मारै छी आँय बियाह तोर भए गेल छौ हमरा ठकैत रही हम कुमारे छियै बियाह भए गेल गे लाज शरम नहि छै बियाह भए गेल छै, तब ओकरा ओकरा देखी तकरा की छै एकरा से भेटे लाबै छै ओकरा की छै आँय? आँय? मारि खिबै छै लाज शरम नहि छौ कनियो जा भाग हमर खेत से आइ का आइ दिन से एलही आइ दिन से हमर खेत एलही तऽ बड़ भीड़ हम ठीक कभी तू हमरा झूठ बजली हमर खेत भाग, झूठ भाग, बजली हमर खेत। हमरा दिल में एते जोर से प्यार बढ़ा भाग, देलकै खेत से भाग। से हमरा अथी भाग करै जल्दी हमर खेत भाग भाग जल्दी खेत में आबै छै सैटा जहिया से रोपलकै तब कहै छलै कि धांगै छै तऽ कहै छलै अथियो आबि कऽ धांगै छै तऽ दुनू टा देखी तऽ मिलै वला एकदम चोंच में चोंच लड़बैत रहै छै रोपलकै तहिये से दावत कमेलकै ताव अखन तक नहि छोड़ै छै से हम धांगै लए कै केहन आदमी सब छै हमर नाम अस्मिता चली हम आदित्य अजय हम विद्यानंद शाह उर्फ झोंकीलाल एहन एहन तरहके घटना सब अपना समाजमे बहुत घटैत रहै छै आ हमसब ई वीडियो एहि दुआरे बनेलहुँ कि ई वीडियो देख कऽ आदमी सब कनि सचेत होइ आ एहने एहने वीडियो सब हमसब लऽ के आयब। तऽ अखने ई सब्सक्राइब करी यूट्यूब चैनलके आ बेल आइकनके जरूर दबायब। जी नमस्कार।